मुगिया केलक घर में टंटा, अपने से बनाबै छी भनसा। मुगिया केलक घर में टंटा, अपने से बनाबै छी भनसा। हमरा चीना तास दे गलैया, भरि दिन ई मुगिया मेकअप करैया। भरि दिन ई मुगिया मेकअप करैया। बाबू के हमारा ई पढ़ै छै गाड़ी, बजला पे छोलनी लऽ कऽ लोल के दै छै दागी। बाबू के हमारा ई पढ़ै छै गाड़ी, बजला पे छोलनी लऽ कऽ लोल के दै छै दागी। मिलल हमरा केहन नारी, ई छै बड़का बीमारी। मिलल हमरा केहन नारी, ई छै बड़का बीमारी। हमरा चीना तास दे हे गलैया, ई दिन भरि मोगिया मेकअप करैया। ई दिन भरि मोगिया मेकअप करैया। छाती किया फटे? हम मेकअप करे छी त छाती किया फटैया बौआ के? किया गे छाती ई फटैया? नीक लागै हौ? आँय, ई नीक लागै हौ? तू मेकअप टेकअप करै छै, हमरा तऽ भनसा बनबा रहल छै। करबै बेरी नहि। बेरी लड़ाई झगड़ा कऽ कऽ भनसे बंद कऽ दै छी। आँय, करबै। जब भनसा बंद कऽ देबही तऽ हम आ बाबू कतऽ खेबै? किया हमरा भूते नहीं होत भनसा बनायल, नहीं होत मुंह कान के झरकायल, नहीं होत हाथ गोड़ झरकायल। आय, केकरा घर में ने गैस चूल्हा गैस और आयल छै? आ हम कहिया से कहै छी कि एगो गैस खरीद दिअ, गैस खरीद दिअ, लेकिन नहीं। भनसा करते करते चूल्हा पर मुंह कान झरक के कारी भ जाइया। कतबो जाइ छी ब्यूटी पार्लर तऽ कुछो फर्क नहीं पड़ैया। देखो तऽ ई देवाल केहन भेल है, देवाल केहन कारी कुटकुट भऽ गेल है। तोरी गैस बहिनी खाली गैस कुटकुट। गैस जे कहै तऽ हमर मुँह नहि होत। गैस एगो दूगो पाइ के आबै गे, एगो दूगो पाइ के आबै है? आँय गे, 1200 रुपैआ लागे गैस सो भरबै में। आ 1200 के जरना जे खरीदला तऽ हम कते दिन जारब? कतबो लागो हमरा वैसा मतलब नहीं है। हमरा बस गैस लाग के दे तऽ खाना बनाएब, नहीं तऽ नहीं खाना पीना बनाएब। अपने सोनाई से बनबै जो रहू। जो जो गे, जतऽ मुर्गा ए चुनालाल, कथी के हल्ला होइ छै रे? कथी के हल्ला होइ छै? बाबू देखक ना, बेरी बेरी जे हमरा सब टंटा कऽ कऽ हमरा बनबै पड़ैया भनसा अपने से। किया कनिया झगड़ा बनबै झांटी छै? कऽ लऽ तऽ रुइस रहता भनसा नहि बनेता। बाबूजी। हाँ। हिनकर बेटा के कहै छै, हिनको तऽ कहने छी ना कि जब तक हमरा गैस लाबि कऽ नहीं देथिन तब तक हम खाना पीना नहीं बनेबै। हिनके बेटा के बनबऽ पड़तै। किया बनबऽ पड़तै? गैस पे रहतै तऽ खाना नहीं बनेबै? हमरा बता। जकर बहु रहते अच्छे और मर्दाबा अपने से खाना बनेते हो, ई उचित लागे है तोरा? हमरा बुते उचित नहि थोड़े होय। लागे छै, और खराब लागे छै। कनि कहक ना। खाली मेकअप के नहीं होइ छै। जे हिनका सबके सोचे के छै, जे कहे के से कहत। कथी हमरा कहत? बुते से चूल्हा नहि। हमरा बुते चूल्हा पर खाना बनायल नहीं होते तऽ नहीं होते। सुन लो हमर बुझा बात। आगे जा, बनाउ। नहीं बनेबै हम। आ फेर कहि दै यहाँ छी पर मारब हम। जते चूल्हा पर का खाना शुद्ध होए तेते गैस पर का शुद्ध गैस होए। पर का चाहिए फैशन। ए मर्दबा, बाप के समझा के रख ले। अगर हमरा पे हाथ उठे तऽ उठा के दुनू बाप बेटा के जकरा जतबे क्षमता रहते ओतबे ने काम करते गए। दुनू के ओतबे उठा नहीं काम करता है। दुनू हमारे के पास उठा होते के आमदनी नहीं है गैस चूल्हा आने के, तो हम कतऽ से खरीद के आन दिए? हमरा से सब नहीं मतलब है। बनबऽ पड़त खाना या पर सब दिन बाबू बनै देखा। नहीं बनेबै हम। सब दिन बनै छै। आ कह दै छियै हमरा से मुंह न लगाबौथ, मुंह न लगाबौथ। हमरो से न लगाओ दादी। तऽ के हिनका से जाय बजे लागी? के जाय बजे लागी हिनका से? सब रहते भूखल। बुझ देख कोना टप टप तोरा जवाब दै ह। कोन होवे के लागत? कथी दुआरे, कथी दुआरे हम बियाह करा देलक हमरा? कथी दुआरे? हम बुझै छलियै एहन हेतै। सबटा तू करबेला, बियाह करा कऽ हमरा कपार में साटि देलक। विवाह हमरा जे बेरी बेरी लड़ाई झगड़ा कऽ कऽ हमरा से भनसा बनेतै तै तै पैज लेलक मर्दबा के ने हो। से बुझी ने तू। सब दिन बनबऽ पड़त। जहिया तक गैस नहीं हेतै घर में तहिया तक केनाहिते खाना बनबऽ पड़त। आ कानू कान के बना या खींच के बना, हमरा सब ऐसा नहीं मतलब ये। जाइ छी अपन- हाँ गे, तोरा किया मतलब रहतौ? जाइ छी अपन टांग पसार के हम सुतला, खाना बन के ओहो, खा लेबै। टांग पसार के खाना बन सुतै के खा छी। लेबै। अइहे बना के कऽ धऽ के देबो आगे में खइहे। दीही पड़तौ। अइहे, दीही खइहे। पड़तौ। एकने केना दै छु खाइ ले? भूखे से बाप रे बाप, हमरा तऽ किछु नहि पुराइया, किछु नहि पुराइया। ई जिंदगी कहिया तक हम काटू नहि काटू से नहि जाय। कल्ला से की हेतौ? कल्ला से हैं कानै छी तो? कानू ना आय, अगर ई जिंदगी भरि नहि करैत रहि जाय तऽ हमर तऽ जिंदगी नर्क भऽ गेल। अरे के भग एहि कालमे नहि देखल जाइ छलै। तऽ तू एहन गेल छलक तरुआ खाइ हम तऽ गेल छलियै तलुआ खाइ लए, भुजुआ खाइ लए। तऽ तहन कथी लए एहन कऽ के दऽ तोरा देलक? हम कहने छलियै ने, बजा तजा के देख ली, बढ़िआँ जेतै। हाँ। ओहि टाइम आँखिमे की छलौ? कहलियै हमर बाप जब करबाबै है तऽ कोनो खराब करबेतै? हम तोरा भरसे नहि रहि गेलियौ। आब हम आब की की केना हेतै से तू आब रास्ता निकाल। रखबी तू एकरा? ना, हम नहि रखबै। किया से? किया? एना एना कर कर- गिना जेतौ, नहि रखबी तऽ। एना करा न। हाँ। हमरा साउसके फोन कर न। ठीक छै, करै छौ फोन। लाबा मोबाइल, लाबा तऽ लाबा, जल्दीसँ लाबा। हम अपना साउसके हम फोन कऽ कऽ हम बजबै छियै आ ओकरा कहबै लऽ जाउ बेटीके, एहि तरहके बात यऽ बेटीमे। हेलो my, गोर लगै छियनि। की ठीक रहब? आय की ठीक रहब? अहाँके बेटी ठीक रहै दे तब ने ठीक रहब। की हैत? अहाँके जते जल्दी हुए ओते जल्दी हमरा घर आउ। बात बहुत बड़का भऽ गेलै। किछु भेलै नहि, बहुत बड़का भऽ गेलै। है, छुट्टी नहि छै, छुट्टी नहि छै। ओनाहिते छुट्टी कालबै तब हेतै छुट्टी की? ओनाहिते छुट्टी भऽ जेतै? आँय, बात करै छी अहाँ। जते जल्दी हुए ओते जल्दी आउ, नहि तऽ बेटीके हम नहि राखब, से अखन से कहि दै छियै। राखै छी आ, बाबू। हाँ। आबै है हमर साउ, बुझल? आबो दियौ। सबटा बात बतैया, खोल के सबटा बात बतैया। सब चीज के जे होइ छै पूरा बतेबै। हाँ। हमरा दिन राति छै। सही बात, तब ये ने बुझते हो। मौगी के देखै छियै कतऽ। कथी भेलै? खाना बनलै कि नहि बनलै? आँय? तोरी बहिनी, खाना बनलै कि नहि बनलै? खाना लऽ के आउ। पड़ल छै तो गे, पड़ल रवि तैसे। खाना लऽ के आउ। खाना आब नहि खुएबो तोरा। अब बहुते दिन हम कऽ धऽ के खिएलियौ, आब नहि बर्दाश्त हेतौ। कैला? बुझलै कि नहि? कैला? कैले एहि तरह के बात तू जे हमरा साथे करै छी, ई नीक बात भेलै? आँय, से से लोग खाना बनबाबै गे? सब नीक। बर्तन मजाबै है? किया नहि करबाउ? किया नहि करबाउ? चूल्हा पर खाना बना, झरकल बर्तन जाओ। गे, जब मर्दाबा ई काम करते तऽ मौगी की करते? मौगी मर्दाबा वाला काम करे ला देतै? तू यहाँ कप खोल के हमरा ताहि वैसे दुआरे हम तोरा आब नहि राखबौ। मैं आबै हौ, तोरा लऽ जेतौ। अच्छा, लऽ जेतौ नहि जल्दी से राखबै जल्दी। अपने मने? हाँ, अपने मने। छाती के बाती तोड़ के अतै रहब, अतै हम देखा रहब। देबो, आबै हौ मैं। आब दिन देखै आबै कथी हौ। करे है क्या? देखै आनो। हमहूँ कथी करे हमर माय। की करे हौ, आइए तऽ हम बता देबो। कथी? बाबू, हाँ। कथी? कहि देलियै। आब जा। ए लाओ। नमस्कार सखी, नीके रह गे दाइ, नीके रह। जा, सब गोटा तऽ ठीके ठाक छथिन तऽ अथी भले ठीके की। ठाक छियै। अहाँके और अथी लागि गेल तऽ बुझै छियै ठीके छै, गोर लागि गेल तऽ। जा जा जा, की आ नहि भेलै? लागि तऽ ले ना ठीके बेटा। टेंशन मे छै। देखियौ, हमरा आलू करबाबे के छलै आइ, ओहिना हम छिटा पथिया खेते मे चुप। रहि गेलियै। आलू करबा आलू कराबै है या सुनी कराबै है? बात करै छी। आँय, केहन बेटी से बियाह हमरा करा देलू? केहन बेटी से? हेन हाथ छोड़ै छै। अगर बेसी बजरे तऽ कहि दै छै, लोल के दाबि देबो। अखन तऽ छलनी धिपा के चुल्ही जरले है। जा, चुपचाप जा, शांत रह, शांत रह। ठीक छै, हम नहि बाजब। समझी? हाँ। आखिर बात की भेलै? अगर ओहन बात रहै तऽ अहीं आबि जैतु रहै हमरा। कोनो काम नहि करै छै। चूल्हा पर के जे भानस तानस बनबै लए, सेहो नहि बनबै छै। ओ तोहर हमर बेटा जे छै बनबै लए। माँ, कथी बात करै छियै? कथी भेलै? कहै छै गैस ओकरे के गैस। गार्जियन में केन कुछ बात करै छै, तू धिया पुता छै। अच्छा, नहि बुझै। ठीक छै, ठीक छै। कहलियन हाँ। जे चूल्ही पर ओकरा बनबै के आदत नहि छै, सब दिना गैस पर बनेलकै हन, तऽ की करथिन? नहि हेतै तऽ गैस एकटा तऽ हमरा नहि जुटतै तऽ कहबै ने यहाँ पर बनबै लए? हम सब दिन यहाँ पर खा एलियै। देख। एहि पर शुद्ध होइ छै। समझी तऽ सिखैते सिखैते नहि छै से सिखतै। आब एक बाइक कहथिन तऽ केना हेतै? आब इहो बात लए, छोट छोट बात लए हमरा फोन करै छथिन। हँ बोला की लेलखिन। दुनू में खूब होइ छै उठम बजरा। अच्छा अच्छा, ई शांत रह। मेहमान। की कहै छै? एने आथिन। कथी कहलियन ई बैठथिन, ई बैठथिन। नहि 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 नहि, हम की बैसू? बैठथिन ने। कपार हे देखी। देखी। देखियौ अखन तक गिर पड़तै कि नहि डर में मेच पड़ जेतै कि नहि पड़ कते मोन जेतै बढ़ल छी गे तोर एना किया करै छै अच्छा ई रुकथिन पहिले एकरे से हमरा पूछऽ दे कथी हमरा से बात पुछलियै करैया दाय तू एते किया हरकत करै छी देखी तऽ समधियो कते गोसायल छथिन मेहमान कते क्रोध आक्रोश में छथिन आखिर गुस्सा- बात की भेलै तू गुस्साइ दही तू चुपचाप ओतऽ से चलि जो आँय इनका सबके मन नहीं शांत होय वाला है आगे ऐसा हम कहै छी ऐसा कहै छी कि हमरा गैस खरीद के लाइब दो हमरा तो चूल्हा पर खाना बनबल नहीं होत देखी त कनी देखी त केहन लगे है चूल्हा ला केहन लगे है आ केहन देवाल कारी भ गेलै चूल्हा पर खाना बनेब त बनेब त झरक जाइ छी अपने हम हाथ गोड़ से कारी भ जाय है बर्तन में चूल्हा पका त तोरा नहि बुझाबै छौ ने सुन गैस कतेक महग भऽ गेलै 1200 हमरा ओहि सबसँ मतलब जब नहि है। हिनका जब किसान छथिन लकड़ी उपलब्ध छै तऽ जलावन छेबे करे आ ओहिना जे छै से चूल्हा पर के खाना खेलासँ स्वास्थ्य ठीक रहै छै तू बात नहि बुझै छै मजबूरी लोक गैस पर खाना खाइ छै हमरा तऽ नहि होत गैस पर के बनल है जे छै से मजबूरी लोक के अनेक अनेक रंग के बीमारी होइ छै देखियौ देखियौ इएह बात के कारण बड़का केने है हमरा से इएह बात के कारण आँय, के नहि चूल्हा पर बनबै है खाना के नहि अहाँ नहि बनबै छलियै अपना युग में हँ, बनबै छलै ओ इएह बात के झगड़ा छलनि यानी कि कहै छै हम गैस पर बनेबै ई कहै छथिन चूल्हा पर बनबै लए अब इएह बात है ना तऽ दाय मेहमान कोनो जे से गलती नहि कहै छथिन ठीके ने जते कहै चूल्हा छथिन। पर लोग कऽ धऽ के खेतै ओते शुद्ध खाना जे हेतै चूल्हा पर का तेते शुद्ध हेतै गैस पर का अहें कहियौ मेहमान सबटा ओरिया कऽ देथिन ई बनैते ई सब अपना बाहर काम काज में अपन लगल रहती तऽ इहो सब दुनू बापू तऽ घर में केला घुसियाल रहै छथिन अरे सर, घर में सुनू। कथी ला घर में ई बेटी ने घुसियने रहे हमरा एक बात हमर कान खोल के सुन लू सब बात के एक बात जब तक गैस चूल्हा लाबि के नहीं देबै तब तक हम खाना नहीं बनायब तऽ नहीं बनायब चाहे जे करे के होत कर लेब आ घर से कबे जे निकल जाब हम सेहो ना निकलब छाती के बत्ती तोड़ के तो रहब अतै हम। दाय गाय हमरा बुते नहीं होत जो बुझलियै मेहमान बुझियौ केहन चढ़ल बढ़ल बात सुनथिन। बजै के आब ओतऽ जे छै से नैहरामे एते दुलार प्यारके पोसने रहियै दुलार प्यारसँ ओहिमे सब दिन गैस पर बनबै छलै आब नहि लकड़ी पर बनबै छै तऽ की करथिन ओकरा सिखैत सिखैत अपने जे छै से बनेतै बुद्धि ज्ञान हेतै तऽ अहाँ हमरा जादे डायरेक्शन दै छी की मोन बढ़ा के हमरा अथी करै छै डायरेक्शन दै छी बेटी पुतोह बड़ देखै क्या छह? के दो देलियै तऽ चढ़ेने बढ़ेने है बेटी के दे नहि छै तऽ दो दियौ एखन दो दियौ ने तो हम कतेक दिन दिए कतेक हम तऽ दिन? जहिया बेटी के तीन एगो साल नौकर लगवा दियौ ने बेटी ला मेहमान। लगवा दियौ कोई जे छै से- बड़का अहाँ बेटी के राजा से सरेंग तक कोई बेटी वाली जे छै ने से अपना बेटी के नौकर नहीं दै छै कते दिन तक समझलियै बेटी के तऽ समझलियै अच्छा, हाँ, समझा हम दै छियै मर्दाबा भऽ के चूड़ा फूकू ये हम मर्दाबा भऽ के जा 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 ई किया बनैथिन हमर बेटी खाना बनेतै ई किया बनैथिन कए दिन से नहि बनबै छै आँय, यानी कि ई खाना बनबै छथिन हमर बेटी खाना नहि बनबै छै अच्छा ठीक छै ओकरा हम समझाबै छियै जाओ समझाइयो गन बुझियो तऽ न्याय एलै हन समझा बुझा देतै आ तब एहि तरहके बात ओकर माइए उल्टरे बाजि जाय नहि समझलकै तकर बाद देखा दै छियै कहबै लऽ जाइ लए बेटीके कहबै लऽ जाइ लए आगे तू कते बड़ा गलती करै छी कथी गलती करै छी हँ हमरे गलती घर तऽ वाला करबे जे छै से खाना बनेतै आ तू थुमकारि मारि कऽ गेली हन आ ओतहि रहै छी सुति रहै छी ई नीक काम छै कहै छै भला हो बुरा हो पति ना देवता हो लेकिन तू कते गलती करै छी गे बाबू गे नैहरा तऽ चारिए दिनके लेल होइ छै आ जिंदगी भरिके लेल ससुरारि होइ छै ई कते बड़ा तू गलती केली हन आ? कहै छै बेटीके ससुरे बास कि स्वर्गे बास आ तू नैहरा पर कते दिना कुदबिही हम नहि सब दिन काम देबो सब दिन जे छै से इएह ससुर आ घरवला काम देतौ गे लकड़ी पर खाना बनबैमे कथी छै तू एक दिन दू दिन कनि थोड़ा दिक्कत हेतै कनि हाथ पैरमे झरकि जेतै अथी तऽ फेर सीख जेबही जो खाना बना कऽ कहानी सुनलियौ ने मेहमान खाना बनबै छै आ तू नहि बनबै छी एना करबही तऽ हम कहियो नहि टपबो आ नहि बापके तऽ टपऽ जाओ देबो जाओ बनबै लए आ समझी खाना बिगड़तै ने तऽ फेर हमरा नहि कथी कहै लागी हमरा कहि दही नहि कहती कोनो बात नहि मेहमान एक दिना कच्चे पक उठ बुझा है आ नसिया के ढेकला जा है हैं उ तऽ मुँह से कहि सकै छियै उठि जाउ तनी एने एने उठ उठ ने कहै छै बात कहलियै करैया दुनू बापूत के हम कहै छियनि जे एक दिना कनि काँचो पाकल हेतै झरकलो फरकल तऽ खा लेथिन दू दिन चारि दिन में अपने सीख जेतै फेर नीक खाना बनबऽ अरे लगतै बनेतै तब ने खा लेबै बनेबही ने दाय हँ ठीक छै हम जाइ छियै बनबै जानै नहि या बेटी कोनो लुरि सिखेलियै नहि ओतऽ जाइ आ छियो तब दाय एहि तरहके एहिमे बात करै छी बगिया तोरा ला लेने एलियो हन आ खा ले जइहे जाइ छियै आलू खेत में जन गेलै हन आ केना कोरबै तऽ केना नोन ठीक है जा जा देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय देखलियै गैस चूल्हा लए हमर कनिया रूसल छलै कोनो छोटा छोटा बात लए रुसि रहबै तेनामे केना जिंदगी कटत अहाँके केना कटत अगर जारनके उपलब्धि यऽ अहाँके घरमे तऽ जारन पर खाना बनाइए लिअ ने, गैस खोजैके कोन जरूरी यऽ? ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, गैस सस्ता नहि है, गैसो बड्ड महगा भऽ गेलै। आ ओ जतेकमे गैस भरायब ओतेकमे जारनि खरीद लेब तऽ बढ़िआँसँ जे अहाँके खाना पीना बनि सकैए आ बेसी दिन चलि सकैए जारनि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन हमर कनिआँ गलती केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।